नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। आगामी लोकसभा चुनाव आबऽ वाला छै और सरगर्मी एकदम तेज भऽ चुकल है। हमसब मधुबनी लोकसभा क्षेत्र के बेनीपट्टी के बेहटा गांव में छी और हमरा सबके बीच किछु वोटर सब छनि, हिनका सबसँ बात करब जे मधुबनी में दूटा कैंडिडेट आमने सामने छै, एकटा अली अशरफ फातमी जे कि इंडिया गठबंधन से और दोसर भारतीय जनता पार्टी के अशोक यादव जी। तऽ कहीं ना कहीं बात करब और जानकारी लेब जे मधुबनी एतऽ बेनीपट्टी में बेहटा गांव में किनकर लहर छै और ई सब किनका वोट करता। अपन परिचय दे देबै। उपेंद्र पासवान, घर बिरौली, बेनीपट्टी थाना, जिला मधुबनी। देखिए, हम लोग अशोक यादव को वोट दे करके जिताए गया, घूम करके नहीं आया एको दिन से भेंट घाट केना, कोई चिन्हबो नहीं करी छे। दारू के ठेका है, थाना के फोन करे छी, थाना कही हम क्या करे, कलेक्टर जो दिन फोन के लिए तो कहे हम कहते हैं डीएसपी को, अथी को कहते हैं, कुछ नहीं किया। चुनाव पर हम तो महागठबंधन जो है अली फातमी को हम लोग सपोर्ट करेंगे। आखिर किया सपोर्ट करबै, की देख लेलियै हुनका में? लड़के या नहीं कुछ आ नहीं देते, मैं अखनी जीतली तो है दिक्कत ही कथी। बीजेपी तऽ अहाँके अनाज तऽ दैये रहल है 5 अनाज दऽ रहल है जे देबऽ दियौ, ओ तऽ सबके दै है। अरे ताहि दुआरे हमरा सबके जे है से जवान हारि गेल छी, हमरा सबके आला कमांड ऊपर से जे आदेश छै ताहिके हमसब पालन करबै। की नाम भेल बाबा अहाँके? सोनधारी राम, ग्राम बेहटा, थाना बेनीपट्टी। की की लगैया लोकसभा चुनाव में अहाँ वोट किनका देबै, केकरा उम्मीदवार अपन क्षेत्र के बनेबै? हम सब जे छै से उम्मीदवार गठबंधन के बनेबै, अशोक यादव के हमसब वोट नहि देबै। चूँकि एहि लऽ कऽ नहि अशोक यादव के वोट देबै जे अशोक यादव जीत कऽ गेलै तऽ हमरा सबके आइ तक शकल नहि देखऽ देलक आ नहि हमर सबके शकल ओ देखलक। अच्छा, क्षेत्र में नहीं अबैया? क्षेत्र में नहीं अबैया। तऽ यदि अगर घर में गार्जियन छै आ घर में के बाल बच्चा मरि जेतै तऽ गार्जियन रहि कऽ कोन फायदा? तऽ तैं जे छै से हमसब जे है से मोदा मोदी के जे छै से वोट देबऽ वाला नहि छियनि। मोदी जी ततेक खतरनाक काज केलखिन हेँ। नीतीश कुमार के कहलखिन जे दारू का ठेका बंद कीजिए, दारू नहीं चलेगा यहाँ, लेकिन अभी जो है सो एक माने दुकान बंद, ठेका बंद करने से अभी जो है सो 200 ठेका माने दुकान माने दारू का खुल गया है। जो अभी थाना जो है सो बन गया, नोट लेते लेते यहाँ का जनता मर गया और थाना जो है और मोदी बन गया। मतलब वही चलते यहाँ से मोदी जी के नहीं सपोर्ट करे छे? हाँ, वही दुआरे हम लोग चलते। हाँ, वही चलते जो है सो माने मोदी जी को हम लोग सपोर्ट नहीं करेंगे। हम लोग गठबंधन को मदद करेंगे और गठबंधन को जिताएंगे। की नाम भेल अहाँके? हमर नाम भऽ गेल आशेश्वर पासवान, मधवापुर प्रखंड, बिशनपुर पंचायत। की लगैया एहिबेर वोट किनका खसेबै अहाँ? वोट हम महागठबंधन के खसेबै। अहूँ महागठबंधने के खसेबै? जी। आखिर की महागठबंधन में की उम्मीदवार अहाँके दरभंगा के लोग के उनका टिकट भेटला मधुबनी से? नहि तऽ उ जे कहली अपने ओहो दरभंगे के छै, लेकिन उनका अशोक यादव भी दरभंगे के। हाँ, उनका अंदर में बहुत कमी पायल गेली है कि 2 बेर 3 बेर हम ब्लॉक में गेलिए, 2 बेर 3 बेर हम थाना पर गेलिए, सब उल्टा कारबार चलै छै। ताहि दुआरे कहीं उनकर घेराव नहीं है और कहीं उनकर जे है सपोर्ट नहीं है। खुलायाम जे है से मतलब अथी कऽ के मतलब काम कऽ रहल छथि, ताहिके चलते हुनकर से वोट देनाइ हमरा सबके गुनाह बुझाइए। की लगैया अबरी अहाँ सबके अगल बगल के की चर्चा चलि रहल एहि छै? बेर हमर सबके चर्चा है जे महागठबंधन के अपना मधवापुर प्रखंड से अपार वोट से महागठबंधन के हमसब जिताबे जा रहल छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद। बहुत तमाम तरह के लोग सब भेटे छै जे इंडिया गठबंधन के चाहे वाला लोग इंडिया गठबंधन के देता। और मधुबनी में दूटा लोकसभा क्षेत्र छै, एकटा झंझारपुर, एकटा मधुबनी। विशेष बात करब जे मधुबनी में जे लोकसभा चुनाव जे होअ जा रहल है, 20 मई के होअ जा रहल है और बहुत सारा जे उम्मीदवार कैंडिडेट एतौ ठाढ़ छथि वोट पाबऽ लेल, लेकिन टक्कर में दूटा छथि, एकटा अली अशरफ फातमी जी, दोसर अशोक यादव जी। और महिला सब छथि, हिनको सबसे बात करब, हिनक मन बात जानब जे हिनका सब आखिर वोट किनका खसेता, ई सब कि किनका वोट देबै एबरी चाची? गठबंधन के सब। केना गठबंधन के देबै? किया देख लेलियै गठबंधन के? हिनकर देबै से हम सब ई सब जिताबै छथिन, ई सब ठाढ़ भेलखिन हँ आ उ सब जे है केतनो मरल पड़ल तऽ हुनका ठाढ़ होइके नहि जरूरी करै छथिन, तऽ हुनका किएक देबै? किया देबै? आँय, ई ठाढ़ भेलखिन हँ, खून दिए ला तनाइत छथिन। अशरफ अली अशरफ फातमी जी। हँ, गठबंधन जी के हम देबै हुनका आ हिनका नहि देबै। जे केतनो होइ है तऽ ओ घुरि के नहि तकै छथिन, तऽ हिनका किएक देबै? अच्छा, सांसद किनका बनेबै? अली अशरफ फातमी का? नरेंद्र मोदी जी के नहि देखल चाहै? नहि नहि, हुनका कैला? नहि देखबै। जब हिनका गार्जियन भेलै आ ठाढ़ नहि भेलै तऽ हिनका किएक देबै हम? गार्जियन छथिन तऽ ओ आबे लागी हुनका तैयार रहतखिन नहि, ओ कोनो चीजमे जीतथिन नहि, कोनो चीजमे ठाढ़ होथिन नहि, नहि छथिन ठाढ़, तऽ हम हुनकर किएक देबै? चलू, बहुत बहुत धन्यवाद। तमाम तरहके लोक सबसँ जानकारी लेलहुँ हँ आ मोनक बात लेलहुँ हँ। हमरा सबके बीच आओर किछु लोक छनि। की नाम भेल चाची अहाँके? हमर नाम भेल मलभोगिया देवी, घर भेल बेनीपट्टी बेहटा। की लगैया, वोट किनका देबै अहाँ? एमहर हवा किनकर बहि रहल छै ज्यादा? महागठबंधन के। अहूँ महागठबंधने के देबै? जी। की आखिर देख लेलियै अली अशरफ फातमी? की आखिर देख लेलियै? जिनका वोट जे देलियै, कथी ना कहलियै अखने? अशोक यादव। ओ तऽ चेहरो नहि देखऽ दै छै। वोट आबै नहि छै क्षेत्र में? कहियो नहि, कहियो नहि चेहरा देखलखिन। वोट जे लऽ कऽ गेलै आ तहिया से कहियो दर्शनो नहि देखऽ देलकै। चिन्हते नहि है कोइ कैंडिडेट के, ओ चिन्हबे नहि करे है। अहाँ छियै नहि तऽ अहाँ दिएलियै, मुदा ओ चेहरा नहि देखऽ देलकै। अहाँ जितबै तऽ बुझलियै तऽ ओहने लोकके देतै। जखन कैंडिडेटे ने कैंडिडेट सब वोटियर सबसे परिचय लेतै तऽ वोट के ना के केकरा देतै? आँय, अहाँ छियै कैंडिडेट, वोटियर से बात करबै नहि, वोटियर के पहचान देबै नहि, से तऽ देखऽ देलियै नहि सकल, तऽ अहाँके केना चिन्हब हमसब जे एहि आदमी के हमही जितेलियै? आँय, तऽ आइ एकरा जिता के कोन फायदा होतै? आँय, तैं लऽ कऽ हमसब ओहि महागठबंधन के वोट देबै। भगवान दया से, भगवती दया से जीते या हारे, हमसब वएह महागठबंधन के देबै। तहूमे 300 के रोज कमा के घर वाला लबै या 300-400 के रोज दै है, आ गरीब आदमी 200 रुपैआ दै है घर में, 200 रुपैआ पी जाइ है। आँय, गरीब के नहि कोनो रोजगार। अहाँके घर वाला अखनो पिया? बिहार में तऽ बंद है। ये ओ तऽ रुपैआ कमैनी बंद नहि छै। कहे दारू जे बंद भऽ जेतै तऽ सरकार के हमरा पैसे नहि बनत, तऽ ओकर गायबे भऽ जेतै रुपैआ, बुझलियै? तऽ जते दारू बिकाइ है से सरकार के सेल होइ छै, बुझलियै? दारू बंद भेला के बाद सरकार के आमदनी कम भऽ जाइ छै। दारू चलै है बिक्री तऽ सरकार के आमदनी बढ़ै छै, बुझलियै? बहुत बहुत धन्यवाद। मतदाता मालिक से मनक बात जानलहुँ हँ। सब अपन मन के बात के लऽ कऽ, मन के अपन मन के बात लऽ कऽ वोट के प्रति जागरूक छथि और कहीं ना कहीं एवरी बार बदलाव चाहै छथि, मधुबनी में बदलाव चाहै छथि और ई सब इंडिया गठबंधन के अली अशरफ फातमी जी के वोट देबऽ लेल चाहै छथि। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।